नमस्कार मिथिला, स्वागत करै छी अपने सबके मैथिल सपोर्टर पेज पर। बड़ा हर्षक संग सूचित कऽ रहल छी जे सिंगियाउन गाँवमे श्री राम कथा के आयोजन ग्रामीण द्वारा कयल गेलै। मधुबनी जिला अंतर्गत राजनगर प्रखंड के अंतर्गत ई सिंगियाउन पंचायत सिंगियाउन गाँव अबैया, हमरा गाँव के जस्ट बगल में छै। सिंगियाउन गाँव के ग्रामीण सब मिलकर श्री राम कथा के आयोजन केलथि है। एहि आयोजन में समस्त भक्तजन के आमंत्रण सेहो अछि जे अपने एहि कथामे आबि कऽ एहि कथाके सुनी आओर पूजाके सफल बनाबी। कथावाचक पूज्य दीदी स्नेह प्रिया जी कथा बचती, तऽ एहिमे अपने सब बेसीसँ बेसी भाग ली आओर बेसीसँ बेसी एहि आयोजनके सफल बनाबी, ताकि ई आयोजन जहन सफल एहि गाँवमे हेतै तऽ फेर बगलमे दोसरो गाँव छै, ओहो गाँवमे करतै। आओर जते भी सिंघौनके इर्द गिर्दमे जते गाँव अइ, 10-20 गाँव दहिना बायाँ जे भी गाँव अइ, सबसँ आग्रह जे अपने ई भव्य रामकथाके आयोजनमे अपने जरूर पुण्यके भागी बनी। ध्यान रखबै, 19 तारीखसँ 27 तारीख धरि ई रामकथाके आयोजन बजरंगबली मन्दिर सिंघौनके प्रांगणमे प्रारम्भ अछि। जाकऽ अहाँ सब देख सकै छी। आओर बाद बाकी जय श्री राम, जय श्री राम।